कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you. रोचक घोचक कार्यक्रम देख रहल छी अपने सब। एकटा बात दर्शकगण, एकटा मतलब कहलियै एकटा बात छै, दूटा बात होइ, तीनटा चारिटा पाँचटा होइत रहै, से बात कहि दिले। सब दिन अहाँ कहि देबै एकटा बात कहै जो ककरो जरे मेल खाए या ककरो बुझाए जे हमरे जकाँ बुझाइए तऽ प्लीज माइन नहि करब, कैला कि माइन करबै तऽ रोचक घोचक कार्यक्रम है, माइन करबै। एकटा बात दर्शक बिन अहाँ सबके कनि नया न्यूज सुना दै छी, कनि आमदनी वाला कि की भेल ग तऽ पेट्रोल के डीजल के आ ई गैस जे चूल्हा भनसा करै छै महिला सब कहि दिलियै ओकर डेट ओकर दाम बढ़ा देलकै। एकटा खाना कनि कम गैस पर कनि ध्यान देबै से कहि दिलियै, नहि तऽ सीरियल देखे के चक्कर में गैस यानी चलैया सीरियल देखे छी नहि होइत रहे मिस्टेक, तऽ सीरियल कनि ऑफ कऽ के कनि गैस पर ध्यान देबै, कैलाकि नेपाल सरकार गैस को दाम ई महिला सबके टेंशन नहि हेतै, बढ़ा देलकै तऽ की भऽ गेलै से कहते, पुरुष सबके कनि बेसी भार पड़ि गेल हैत जी। एकटा बात दर्शक हम अहाँ सबके जरा बातचीत करऽ चाहै छी कि ई पुरुष तीज पबनी आबि रहल हो, तीज जे तीज नहि कहै छौ महिला सब पुरुष के लागी करै है, ओ अपना लागी नहि करै है, सही जाइ है, मगर पुरुष सबके ओकर डिमांड साड़ी ओकर कपड़ा सपड़ा नया कपड़ा पहन के मात्र करि सके, पुरान कपड़ा एहिके मतलब कते पुरुष कहैत रहे कि कपड़ा दुआरे नया नया कपड़ा दुआरे पबनी करे, कनि खाली सही पढ़ेते से कि महिला सबके कपड़ा जी दिन में कम से कम 100 टा कपड़ा चेंज करऽ पड़त, चेंज कर सकैया, ई ओकरा सबके मनोवैज्ञानिक में कहै छै। महिला सबके लागी छै पबनी भगवान, मगर पबनी जते करत तते अहाँके पुण्य ओकरा श्रीमान के जे अहाँ खर्च करबै ओहिके अहाँके रिटर्न हैत, महिला सब रिटर्न कऽ देत भगवान से। आयु कखन तऽ कहूँ तऽ आयु केना बुझाइत रहै छै कनि कम रहिते ठीक रहिते, मगर ओ सब बढ़ा बढ़ा कऽ तोरा जी जी बुझि गेलियै, अहाँ सब बेसी बात बुझित जी बात बुझि गेलियै तऽ एकटा बात आरो अपने सबके कहि दै छी कि अपना देश के राजनीति की भेलै तऽ अपना सबके देश के नेकपा के अध्यक्ष प्रचंड जी बड़ निश्चित रूप में आयल हमरा पार्टी के निर्णय भारत जा रहल छै, जे नुका समझौता भेल ओहि पर याद दिला देते कहाँ मोदी जी भाइयों और बहन एकरा जरे भेंट वार्ता कऽ कऽ किछु जी अहाँ सब बुझि गेल हेबै किछु लऽ कऽ देतै नेपालमे, हमरा सबके आस भऽ जाइ कोइ हमरा सबके जाइ है तऽ किछु मानि कऽ अनतै, नहि होइत रहै कतेक मामा गेल तऽ मामा किछु लऽ कऽ औतै, अपना सबके मामा के घर जकाँ भऽ गेल हँ से बात बुझऽ पड़तै। आ ताहिके बाद चीन जेतै, यस चीन जेता, ई अपना सबके देश के राजनीति नहि, बाहर कखनो जेतै कखनो के देतै नहि देतै, हमरा सबके आशावादी छी, की करबै नहि रहे सम्पत्ति तऽ एते बातचीत करते करते कमे टा के ब्रेक लिअ पड़तै, ब्रेक के बाद फेर आबि रहल छी। के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। प्रचार के लिए प्रचार कनि मन लिअ पड़ैत रहे तब कनि जी बुझि गेल हेबै, आर्थिक के बात है। एकटा बात दर्शक बिन अहाँ सबके कहियो काल अपना सबके 155 भाग में 56 भाग में अहाँ देखने हेबै कि ससुराल एलै राखी बन्हल कि गेलै कि नहि गेलै, गेलै तऽ केना गेलै, की भेलै नहि भेलै, हमरो देखैके इच्छा होइए की सब होइए से सब देखियौ ने एहि झलक। खाइ बाजू टेंशन नहीं, जल्दी जल्दी करो। कहली बाबूजी टॉयलेट जैथिन? नहीं, मंदिर में जेबै, मंदिर में। कते का एकटा बात कहथिन त तखन कथी हाथी निकालै छलखिन गे। राति में खाने कनि आब ढंगा भऽ गेल रहली। ढंगा हो जाए पूरी में खाते रहे तब ढंगा नहीं हो। बाबू पानि दे, पानि दे। मैं कत्ता गेलै सुन जमा के रखने से एकटा बात तो हमरा कंफर्म करा उ रहता कि हम रहबो उ जमा के घर से निकाल दी के निकाल से कत्ती गलेगा सर खा त चैन से नहीं आते हो टॉयलेट हो गेले त निक से झाड़ने पड़तल को पैसे मत एकटा पैसे तोरा एकटा पैसे जल्दी ओकरा घर से भगान नहीं त जेने से भऽ जेतौ। अब पहले मजमाने चलल को देबो वाला आई न मजमान पहिने आप ससुर पसारी हो गेले तकरा पहिने जोर के से पहिने जल्दी दिमाग खराब और निकलते कखनो जल्दी निकलथि ना। कनी जल्दी करते बाबू बाबू ए कथि भेल भाई जना एता कोन रहे एक कोन छुटले ले गेल रहे निकलो ना कोन हमरा पूरा अरे कता है साला हमरा पूरा छुटल के कोन निकाले के चक्कर में साला काई की है जा पर ते चोरी है सब में तैयार रहियो त धतियो और मैं कच कर अरे अरे एने सुन ना देखी थी घर में जब आदमी बैठ गेल है वहां चौड़ी से नहीं जा सके थी से चौरे में चल जाए। देखे का बात कंफर्म करू जब तक नहीं जब तक घर से बात कर रहे तो हमरा मुंह खोल के काम पर जने से कर दे चौड़ी दिसन जा लोटा लगे चौरे दिसन जा चौरे दिसन तो पुलिस ने पकड़। हां आए के देखला पुलिस बैसल रही हो इधर लोटा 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 जब तक नेता देख के की किया घर में जन पेटी फेटी ने जाओ चौड़ी जम जा कहियो जे हमरा लिए अन्ना गेल रहलो त घर में देखे की की हेतै टॉयलेट में तू तू आदि कान में जाओ जाओ देख बुझले केहनो के एकरा बहराम पठेबे करबे आ आब दे हमर बात तन देखब छी। दे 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 देखी ना ताय ताय भेलो ताय देखी त नहीं भेलो तो बना दला त कथी भेल द बल तीनटा में बुझाइ छियै अहाँ। आय एगो बात सुन लिया आइ कमाइ ला अहाँ नहि गेली ने आइ अहीं रहब कि हमही रहब से हम कहि दै छी। अहाँ जे नहि गेलै कमाइ लागी ने तऽ अहाँ हमर मरल मुँह देखब से हम कहि दै छी। तेहन बात नहीं बात हमरा जिंदगी भेल कमाए पड़तै तऽ तमेबो हैं तो तोहर तोहर मरल मुँह के बात कल तू हैं जिंदगी भेल हम तमे तमे ओथे बुझि ले। आइ दिमाग ठोक छी अहाँ कि आइ जबो काल्हि जबो करै छी तो देवे देवे ने देवे जी कहिया देबे। आहे बाबू से हमहूँ बात सुनै छी अहूँ बात सुनै छी आइ चाउनो कमाए लागी। नहीं तान तू नहीं तान तू उठे बात कह दे छियो आ ये देख पड़तै तऽ हम देबै तन दे हम देबै आ तोरा हम घरमे केना देबौ देबै हम तमाइ ला हम देबै तू तिला टेंशन अभी तक अभी हम तू लोग हम अभी बात बात अभी हम बात करै छी। कहलियन बाबू से कहलियन रह बाहर कमाइ लए दाइके अथी बनौलियै यऽ बाहर कमाइ लए देबै कहि कऽ। हाँ। से कनि मनि थम्हाइल देथिन कनि मनि। ई बाहर जेथिन कमाइ लए? हाँ। तऽ अहाँ समा ओ सम्हारि देबै, कते सम्हारऽ पड़तै? सम्हालथिन तऽ वएह अरे पता थदाल देतै, थम्हाइल देथिन ने। कथी? पता एहि बेर थम्हाइल देथिन, दोहला के नहि थम्हारऽ पड़तनि। हे, कमाइ लए जाइ छथिन कि घुमै लए? 50,000 लए कथी करथिन? ए, लगतै कि भाड़ा किलेदा खेनाइ पिनाइ। 50,000 कतऽ लगतै? भाड़ा किया लगै? ई झूठे के। अच्छा, कमाइ लए जाइ थम्हाइल देथिन कनि ठेवा। खाली भाड़ा लागि दो ने ढोआ। तऽ घाम भाड़ा लए तऽ 2-4 हजार के 50,000 कथी करतै? नहि तऽ लागि जाइत हेतै कहूँ, लगैत हेतै ने कहूँ, ओते दूर देबै पैंदाब देबैके भेल तऽ पैंदाब लगैत हेतै, ताली 50,000 रुपया नहि लगैत हेतै कोनो? पंजाब लए 40-50 हजार रुपया चाही? तऽ कते लगतै? तऽ लगतै हमरा तऽ लागि जेतै 50,000 नहीं रुपया। लगते 50,000 रुपया। हाँ। 5-6 हजार दो ने बाबू। भेलै ने, ई बात भेलै ने, जाय बाजमे दऽ देब। 5-6 हजार मे भऽ जेतै? हाँ, भऽ जेतै की। ए हँ, हेतै हेतै, ओतबे हेतै, ओतबे थमायल देथिन तऽ। ओते जाय बाजमे दऽ देब। हम तऽ एहने निकलबै, एगो बैग लेबै आ एहने निकलबै। आब दे हेतै तऽ ओनहिए हेतै की। ठीक बैग है। लेबै आ निकलबै। लगते ने बैग, हम घर में जाके पैसा आनै छै ने। छै, एहने बैग ले लियै आ हम दोस्त एके बेर दुनू आदमी एके बेर निकलबै, क्या निकलबै। कमाइ ला जाय के बात केलकी ग, कमाइ ला चलि जेतै, कम से कम टॉयलेट आ खान पीन हमर ठीक होइके चाही। इहो बाप अच्छा कऽ देने विधायक जायके तऽ चाही एकरा। ठीक है, कहाँ कोइ चीज नहि गेलै, कहूँ तऽ पैसे दिअ पड़तै ने खाना ठीक है। पंजाबे के बात करै छी दोस्त रे, वो पंजाब में जे हम रहियै तऽ हमरा पीछा 10-10 गो जन सब खटै, 10-10 गो जन पंजाब में हमरा पीछा खटै। अच्छा ठीक है तऽ बाबू, तऽ बाबू आब तऽ हम तऽ देबेन है ना, तऽ थपके गोल लागऽ लगबै तऽ टाइम लागि जेतै। वएह थप वाला के एहने गोल लगै जेन पलाना जमाए तऽ जाइ जाइ छन तऽ बेटी के देखैत रहथिन, बेटी के अपन देखैत रहथिन। नीक से, नीक से देती ने, नीक से कम से। बेटी के अपन देखैत रहथिन, जाइ छनि बाबू तऽ। ए चिंता कहीं न करो। हमरा रे 10-10 गो जन हमरा अंदर में खटै। जाइ छनि बाबू, जाइ छनि। अब तऽ अहाँके मन हल्का भऽ गेल ने? मेहमान जे चलि गेलखिन कमाए लागी, अब तऽ नहि भारी लगै अहाँके? कमियते तऽ खेतै। खाली मेल देखियौ दोस्त, मेल के पटलिए बैठा देलकै यऽ, मेल चलते कि नहि चलते दोस्त? तब तू हमरा कहिते तऽ हम अबिती तऽ तोरा हम कुछो कहितियौ, तऽ हमर माय बाप तऽ तू भागि जेबही अपने आपके घर छोड़ि कऽ। तू कथी समझै छी अपने आपके? चलि अबै छलियै अभिते, अभिते के गाड़ी से हम अबै छलियै, अभिते के गाड़ी से हम घरे आयल छियै। तू देखी आबि कऽ, तू घरे, तू अपना घरे आबि कऽ, हमरा घरे आबि कऽ देखी ने, हमरा घरे। हँ हँ हँ, छते पर छलियै। दोस्त, एकले तऽ पुछतियै दोस्त, हँ, लेल कहिया चलतै से पुछबै दोस्त। हमरा इएह लेल के ठेकेदार जकाँ बुझाइया। पूछिए हम दोस्त। हँ। तो तू हम अइते तऽ तू हमरा कहिते, हमरा कहिते तू। पुछियो तऽ दोस्त। हमरा कहिते तू। पुछियो तऽ दोस्त। हम अइती तऽ हमरा कहिते, हमरे भैया मारते तू। हो भैया, कहलियै जे ट्रेन कोन कहिया से चलतै ट्रेन? ठीक छै, हमरा मारते तू। ट्रेन चलते ये छै तऽ ठीक है। हमरो सबके मालूम है। तो हमरा बम कहे वाला के तू? कहिया थे? कहे वाला भैया तू? ट्रेन अही माहे चलती से हमरो सबके मालूम है, कहिया से चलतै, कहिया से पूछलियै। ठीक है, तू तू या ना, या ना, अभी या ना तऽ। हाँ, हम घरिए छै, या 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 ना तऽ। बाबा, कहलियै हँ भैया, अपना ही के कहलियै। लो, या ना तऽ तू या ना। भैया, ये हमरा मालूम है जय माहे ट्रेन चलतै। या ना। मुदा कहिया से ट्रेन चलतै भैया? अरे मर्द घंटा चलता है, घंटा चलता है। ना, ना। तू रुक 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 कनी, तू रुक ना लोग सब कहैत तू कनी रहले। रुक, तू कनी रुक, तू रुक कनी। तोरा सबके अभी ने हम अपन घर वाली के भी तोरे काट देतियो, बुझलह ने? दबिया बात तोरी के। गे गे गे, तोरा नहीं कहलियो, तोरा नहीं कहलियो, तो तोरा नहीं हम कहलियो हुआ। दोस्त, हाँ यौ दोस्त, ओ दोस्त एकटा बात कहू दोस्त? हाँ। ए दोस्त, यो हमरा घर के बल याद अबे है, हमरा एको लती नहीं मन होइया जे कमाइ ला देती दोस्त। दोस्त कमाई के बात कहैत रहे है तऽ हमरो न नीक लगैत। हमरा तो कनिया के तते याद अबैया, आ तनिया के होनहारियो है, धियो पुतो हेतै 6 महीना में। आ घर से निकलि गेल छी दोस्त तऽ कथी कहत, बेइज्जत दिका बुझाइत रहैया। आब निकलि गेल छी तऽ अपना सब चलू कमा के आ चलि आयब बहुते धौ। तऽ एना धिया पुता जकाँ कैला काने लगै छै दोस्त? नहीं दोस्त, हमरा कनिया के बड़ याद अबैया दोस्त, हम नहीं जाब। अरे 2-3 महीना कमा लेब ढौआ आ कनिया ला चलि आयब। नहीं दोस्त, हम नहीं जा सकब दोस्त, घरे चलू दोस्त। फेन उ ससुर अहाँके तऽ कहते जब ई थोड़ा घुरे के भागि गेली। भागि गेलै तऽ हम घर छोड़ि देबै दोस्त, मगर यार चलू दोस्त, हम नहीं जाब, हमरा मर जायके मन नहीं होइया, बड़ याद अबैया दोस्त कनिया के। चलू जे होतै से होतै, चलू कहि देबै जे हमरा जाइके मन न कैलक, कोनो बहाना कऽ देबै। एना नहि कानू दोस्त, अहूँ रहै छी। चलू दोस्त अंगना में, आब जे हेतै से हेतै, आब चलू देखल जेतै कथी कहतै। कहली हँ मेजमान रहलथिन हँ तऽ कते सुन्दर लगैत रहलै घर अंगना। अखन तऽ ठीक लगे बुझलियै, हमरा ठीक लगे। चलि गेलथिन तऽ खाली खाली लगी। नहीं ये कते कमेतै केना कमेतै हमरा ओहिके याद अबै। मगर जाओ कमाओ धमाओ ठीक करो अपन घर पर बैठो से, मगर ठीके कमेतै तब न। तऽ कमाए गेलथिन तऽ कमैते नहि तऽ कथी करतै? एकटा ओ चक्का छलै बीच में से, ओकरा गप जे देखैत रहै छलै तऽ लाख लाख के गप मारला, काम धंधा किछु। वो चक्का ठीक रहतै तब ठीके केना होतौ कमाओ धमाओ। मेहमान के बारे में सोचो ना, कथी उचक्का उचक्का कैले छै। सर मेहमान केना चललथिन ना? चलियो ना बाबू my, से बहुते बड़का घटना भऽ गेलै। कथी होलै से बाबू? हाँ बहुते बड़का घटना भऽ गेलै बाबू। कथी? दे हमरा दे गाली के जे हमर टिकट छलै ने, हमर टिकट ओ गाली पलित पतली पर तेलते तेलते उनैत गेलै। गाली दे उनतले बाबू, कहै छियन से लेल में के 6 आदमी मरि गेलै बाबू, 6 आदमी। तऽ ई केना बचि गेलखिन बाबू? हम गाली पर तलबे नहि केलियै। बाबू तेहन तेहन बात, बड़का घटना भऽ गेलै बाबू बहुत। कथी भेलै? ए कथी कहू, बड़का घटना भऽ गेलै। ट्रेन पलटि गेलै? कथी कहू अहाँके, हम अखन कहिए नहि सकै छी। बहुते बड़का घटना भऽ गेलै, बड़का घटना, बहुत बड़का। आइ हे भले मेजमान नहि चढ़लथिन ट्रेन पर, आइ जे चढ़ल रहथिन तऽ की से की भऽ जैतियै। की भऽ जेतै एकर गप हमरा विश्वास। हम भनसा चढ़ाबे जाइ छी, नहि चढ़ल अइ भनसा अभी तक। एकरा बात हम विश्वास करी कि नहि करी? कनि अथी कहलियै जे ओ ट्रेन जे पलटलै ग तऽ नेपालो आरो कोइ छलै कि केना? से तऽ बड़के घटना छलै। हाँ ट्रेन पलटलै से तऽ नेपाल के हम 2 आदमी रहली, हम आ हमर दोस्त छलै। ओ 2 आदमी बचि गेलै। हाँ कहीं से। ठीक है ठीक है ठीक है, बुझि गेलियै, पूछि गेलियै हम, बात बात बुझि गेलियै। मन के बात कही केना, जे की भेलियै आँय। बहुते बड़का घटना। गाली दे उनत ले कहै छी, गाली उलते के उलते ले गेलै। गाली दे उनत ले। हाँ। उलते के उलते, उलते के उलते, उलते के उलते, तलेन तते उललै उन तले से पूरा उल कऽ थप गोला मिल गेलै पूरे आदमी। साचो के ट्रेन पलट गेलियै? हाँ, तऽ पूला पलटि गेलै। आ पूरे आदमी ट्रेन में के, ट्रेन में के पूरे आदमी मरि गेलै। पूरे आदमी था फेंक मरि गेलै तब पूरे आदमी। साचो के ट्रेन पलटलियै? तोरा माथा फाटल। क्रिया खाओ, खाओ क्रिया। कहियो पलटलियै कि साचो के झूठे कहै छै हमरा? खाओ क्रिया, खाओ ने। थे बात, थे बात, थे बात, थे बात नहीं। माथा पर क्लियर नहीं खेबो। माथा पर हाथ क्लियर नहीं खेबो। दोसरे बात है, दोसरे बात है। माथा पर हाथ नहीं खेबो। कहू ने, कोन बात है? हाँ, तब जब हम ये बाहर जाइ छलियै कमाइ लए, पंजाब जे कमाइ लए जाइ छलियै वहाँ, तब जे आधा बाटमे गेलियै ने, तऽ हमरा बाबूके बोल याद आबऽ लगलो। हम जे मायके पेटमे लइयै ने, पेटमे जे लइयै, तऽ हमर बाप चलि गेलै पंजाब कमाइ लए। पंजाब कमाइ लए जे हमर बाप गेलै, आ ओन्नी तऽ जे हमर बाप पंजाब से घुरि कऽ एलै, तब तऽ हम देख दू बलि के भऽ गेल रहियै। हमर बाप जे ओन्नी से घुरि कऽ एलै, तऽ हम बाबूके चिन्हबे नहि कलियै, चिन्हबे नहि कलियै बाबूके। हम बलको भऽ गेलियै, तैयो लोक सब, हमर माय कहलकै, तोलिया बाबू, तोलिया बाबू। तैयो हमरा आत्माके खातिर नहि होइ कि हमर बाप है। ताहि दुआरे हम ई नहि चाहै छियै कि हम चलि जायब आ तोरा बौआ हो। तोरा जे बौआ हेतौ आ हम देब बादमे, तऽ हमरा बाउ के कहतै? हमरे जकाँ ओकरो जे जिनगी भेल मनमे शंका लागले रहि गेलै कि हमर बाउ है कि नहि, ई हमर बाउ है कि नहि, ई हमर बाउ है कि नहि। आ कहूँ लोके सबके बाउ कहि देलकौ तऽ हम केना कऽ लहबो गे? तऽ हमरा धिया पुताके एहन दशा नहि होइ। हम घुरि कऽ चलि एलियै। है हमरा तू दे कहबी एनिए कि हम एनिए काम करबो, हम नहि देबो विदेश पंजाब। हमरा ये तू देहा काम करबी, हम सएह काम करबै। है तोरो खिएबो आ बौओके खियाब आ अपना तऽ वही लहब के तल अपना घरे तल आ अपने घरे लहब आ अपने घरे कमाब, वही काम कऽ के खाबती। अब काम करब कि नहीं? हाँ, हम काम करबै, तोरा खिएबा, धिया पुताके पालबा, सब आदमी के सामने। अच्छा। कम काम करबो की? निमन से काम करब। हाँ, काम करा दुनू वाला लहब। झलक के बाद के कार्यक्रम अपने सबके स्वागत है। स्वागत कहलिए, एहि झलक में एकटा बात देखेते, एकटा बात के हम सब संदेश देके बात केने छी कि बाहर विदेश जते कोई काम करै छै, अपने सब विदेश जे यूट्यूब मार्फत देख रहल छै विदेश में, हुनका सबके कह जाइत रहै छै, जो हम सब नेपाल में रहै छी तऽ कोनो काम करने अलसी लगैत रहै, केना कऽ दियै ने, केना करू। मगर विदेश जाइत रहै छै, हमरा टाइम रहै 8 घंटा, 10-10 घंटा ओवर टाइम कहल जाइ, टाइम से ओवर काम करै छै। मगर अपना देश में अपना ठाव रहे काम नहीं कराइत रहो, मन कर दे ओहि चौक में घूम के, ओहि चौक पर जैती, पान खैती, गप मारती, ताश खेलती। मगर विदेश में वाह, टाइमिंग दऽ रहल छौ कि पूरा ड्यूटी टाइमिंग के रहल छौ। तै दे एपिसोड में बाहर गेलै आ बाहर में ओकरा याद एलै तऽ रिटर्न भऽ घरे चलि जा। ठकलकै केहन? ट्रेन पलटि गेलै, ससुरके ठकलकै। देखियौ, ट्रेन पकड़ के अहाँ केना बचि गेल तऽ चढ़बे नहि केलियै। झूठ बाजि कऽ कहूँ तऽ अपना कनिया ला सत्य बात बजे हे पति जी, नहि बाजि सकी तऽ बाजऽ पड़े, से बात छै। एते बातचीत होइते होइते हमरा जाइके समय सेहो भऽ गेलै। मगर जनाइ से पहिन एकटा बात कहिते छी, जो ककरो जरे मेल खाए मिल, प्लीज माइंड नहीं करब। कार्यक्रम नाम है रोचक एंड घोचक जी। कहत हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी। हस्त, गुड बाय।